मौसम के अंदाजा अहाँ हमरा देख के लगा सकै छी। हालत गर्मी से लाइट के कोनो ठहर ठिकाना नहीं छै, कखन अबैया कखन जाइया। राइतो इएह हाल, दिनो इएह हाल। पोल पर से गड़बड़ छै, कतऽ गड़बड़ छै से के कहत। उम्हरो छै गड़बड़, मतलब मंदिरो सब पर लाइट नहीं छै। तर ल जाबे ई गाड़ी नहीं आयल रहे ताबत एकदम चलै छलै। हँ, आबै के देरी 13 रंग के बीमारी जागि गेलै। डॉक्टर साहब तते रास जांच सब लिख देलकै ने जे भारी। लाइट जे छै घड़ी टाइम से 7 साढ़े 7 बजे रोज काटि दैत, 9 बजे लाइट आयत। आब की गाँव घरमे जे छै ने सबसँ पैघ समस्या छै एतेक अथी भेलाके बाद ओ लाइटके बड़ी काज। ओहिके बाद फेर 1 घंटा वीडियो एडिटिंग। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठ कर नहा सोना के एकदम से भए गेलहुँ रेडी। आ गर्मी एकदम से चरम सीमा पर। नहेलहुँ हँ, एलहुँ हँ से देखै छियै मोन लगैया पूरा अस्त व्यस्त गर्मी से। आइ उजरा शर्ट दए देली जैसे कनि गर्मी कम बुझेतै, एहि दुआरे। आब किछु नाश्ता पानी के जोगाड़ देखिए आ चलल जेतै दुकान पर। आ उम्हर देखै छियै व्यवस्था भए रहलै हँ ओना, आब जखन तक चलि आबऽ। आ इम्हर सब अपन अपन काज मे व्यस्त। बड़का माँ के देखियौ, हेबा फेर वएह घेरा भुजि रहल यऽ, काटैया आ भुजत। माता राम दतमनि करैया, भाभी श्री ओतऽ रोटी बना रहल यऽ। आइ भाभी श्री चूल्हा पर बनबैया, बुझाइया मेहनत विशेष। आ घर अंगना मे हरदम किछु से किछु सधले रहै छै। ई सब तऽ आओर परेशान करैया। तुरन्ते गैस नहि छै तऽ तुरन्ते ई नहि छै तऽ इहो नहि छै। एखने गैस भरेने रहियै, कहै छै गैस सधि गेलै। कहू कते लोक गैसे भराबऽ, चूल्हा पर बनामे। बुझली की चूल्हा के खेनाइ स्वदगर होइ छै। घेरा परका चूल्हा पर बढ़िया हैत ये। बड़का मे घेरा जे चूल्हा पर भुजबै तब मस्त बनत। भोरका आहार आबि गेलै हँ सामने, एकदम शानदार आहार। देखियौ, रोटी आ प्याज के भूजि देलकै हँ, मरचा ऊपर से ओनाही टक टक ताकि रहल छै, शानदार। आ रोटी मे जे कनि घी लगा देती तहन तऽ आओर मजा आबि जायत। नहि छौ घी, चल तहन ओनाही काज चलबऽ दिअ। विदा भेलियै दुकान पर, ताबत सुनलियै जे जेठे माँ घर मे तारा तोड़ि देलकै। देखियै की केना छै। यौ की भाँज छै यौ हेमंत झा? अरे एहिमे लागल छलै हँ, एहिमे लागल नहि देखै छियै, एहिमे के ताला निकलल छै। हैया छै तोड़ल, ओ खराब होइ चाहे तोड़ि लेने होइए। खराबे हेतै यौ। रुकू रुकू, हे हम जेठा माँके फोन कए कऽ पूछै छी। रुकू, तऽ भारी समस्या छै। एना जे गाम घर पर तोड़ल जेतै ताला तऽ परलै लीला छै। तेना नहि ई छौ सब तोड़ल, नहि छौ तेना तोड़ल। ई सब हल्ला करै जाइ छै भाई, मोन लोक कथी के आते भाई, नहि ताला बौआ, तोड़ि हल्का देलकै, ताला हैंडल तोड़ि टेढ़ देलकै। छलऽ ने, ओ तऽ हैंडल भेलै पहिले से टेढ़ छै आ कहै छै तोड़ि देलक हँ। धूर तऽ यार, भेलै की जे लोकके हमरा जे तऽ जेठै भेल के जे पार घरमे भए गेलै जेठै माँ के घरक तिजोरी सब। हँ, तिजोरी सब, लेकिन बचि से गेल। सब बात नहि छै, बचि गेल। हँ, ताहि दुआरे बहुत एक के बेर सामान अहाँ बचल गाम हँ। आबि कऽ नीक जकाँ ताला एकटा मोटका लगाबू। सुनू ने, सुनू, बहुत सामान सब सुरक्षित अछि आ एकोटा एहिमे खोर नहि भेल। ओहि दुआरे से जे जहाँ तक हुआ भेज दियौ, किछु भए जेतै। ले नहि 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 टूटल छै गे। ओना ताला टूटल जरूर छै, लेकिन ओ ताला खराबे रहै और ताला लगले छै, एकेटा ओनाही निकलल छै, ओ टूटल नहि छै। चलि देलियै हँ आब दुकान पर। तेना ई सब हल्ला करै जाइ छै भाइ, मोन लोक कहै छै सहिएमे टूटि टूटि नहि तऽ गेलै, ताला पड़लै छै। आउ भाइजी, देखियौ दुनू गोटा संगे टकरा गेलियै। आ एकटा अहाँके कहलहुँ अबै लए, अहाँ एलियै ने। एकटा सुन्दर सन वीडियो बनेनाइ छै। चल ने, एखन बनै। चलू, आउ आउ आउ। भाइजी सेहो चलि देलखिन दुकान पर आ रस्तेमे टकरा गेलियै दुनू गोटा। हम दुकान पर जा रहलियै हँ। तऽ हम तऽ बैठकी पर जा रहलियै 10 गोटा। गामक मौसम के अंदाजा अहाँ हमरा देख कऽ लगा सकै छी। हालत देख कऽ गर्मी से लाइट के कोनो ठहर ठिकाना नहीं छै, कखन अबैया कखन जाइया। राइतो इएह हाल, दिनो इएह हाल, दै छै पसीना। भारी समस्या छै। जियो चौक दिस लाइट छै, इम्हर लाइटे नहि छै। आ बिना लाइट के फोन तऽ केलियै 3 बेर, आब अबै तखन ने। पोल पर से गड़बड़ छै, कतऽ गड़बड़ छै से के कहत। उम्हरो छै गड़बड़, मतलब मंदिरो सब पर लाइट नहि छै। देखियौ मिस्त्री साहब अबैया तहन देखै छी की केना छै भाँज। दुकान पर से अंगना एलहुँ आ बैस गेलहुँ पटाक से नहि भोजन करैके लेल, एहि दुआरे कियाकि दुकान पर फेर तुरन्त गेनाइ छै आ मधेपुर सेहो गेनाइ यऽ, लेकिन मुश्किल बुझाइए आइ गेनाइ। आ भोजनमे देख लियौ आइ की केना छै व्यवस्था, की सब छै गै। अच्छा, दुपहरियाके आहारमे यऽ भात, घेरा भुजल, तरकारी, दालि आ ओहिपर से नेबो। सुन्दर व्यवस्था छै। आलू कोबी, सुखौती वाला कोबी छी। भोजन करी आ चली फेर वापिस दुकान पर। भोजन भेलै हँ, बैग हेलमेट टाँगि कऽ चलि देलियै हम मधेपुरके लेल, एहि दुआरे कियाकि फेर काल्हि रवि भए जेतै तऽ आओर काज सब हेतै ने। फेर इम्हर पवन भैयाके काज सब भए जेतै, तऽ कहलियै ताबऽ अपन किछु किछु सामान लेनाइ यऽ तऽ जाकऽ लए आबी। ओना तऽ फुर्सतक अभाव रहै छै, तैँ चलि देलियै हम मधेपुरके लेल। मधेपुर आबि गेलहुँ हँ। आइ जे छै से गाड़ीके पूरा इलाज करा देबै। देखै छियै डॉक्टर लग लए कऽ एलहुँ हँ गाड़ीके, आइ गाड़ीके समाधान करबैके लेल। गाड़ीमे की छै, नया बैटरी लगेलियै, सेल्फसँ स्टार्टे नहि छलै। तऽ भाइ कहलियै जे कनि काल घुमि आबी मधेपुरसँ, तऽ अपन एलहुँ तऽ कहलियै एकरा ठीको आइ कराइए ली। देखियौ मधेपुर एलहुँ जे किछु किछु काज कए लेब, किछु सामान लए लेब, तऽ गाड़िए ठीक करबैत करबैत बुझाइए भोर भए जायत। लगै छै ई गाड़ीके ठीके एहिमे 1 घंटा भए गेलै, आब कते काल लगतै एकर कोनो थाह नहि छै। 13 रङ्गके समस्या भए गेलै गाड़ीमे। डॉक्टर लग जाबे ई गाड़ी नहि आयल रहै ताबत एकदम चलै छलै हँ, आबैके देरी 13 रङ्गके बीमारी जागि गेलै। डॉक्टर साहब तते रास जाँच सब लिख देलकै ने जे भारी पड़ि गेलै। देखियौ एकरा करू कनि जल्दी जल्दी। मधेपुर गेलहुँ आ मधेपुर जे छै से गाड़िए ठीक करबैत करबैत 1-1.5 घंटा लागि गेल। तब एम्हर दोकान पर 1-2 गोटा रहब बैसल अकाउंट खोलबैके लेल, तऽ आबि गेलहुँ फेर वापिस घर पर। आ दै छै दुनू बैग टंगने छी, एखन तक घर पर वापिस गेबो नहि केलहुँ, दुकाने पर छी। आब भैया विदा भेलहुँ। मधेपुरमे काज रहऽ दुनिया भरिके सामान तामान लेनाइ, लेकिन समस्या भए गेलै, गेलहुँ आ दौड़ले आबऽ पड़ल। जे एगो दूगो छोट मोट काज केलहुँ आ एलहुँ। गाड़िएमे बेटिया चो लागि गेल 3 घंटा। भैया दुकान सब समटलहुँ बटरलहुँ हँ, आब चललै हम घर पर। देखिए घर पर का की केना माहौल छै, गर्मी से छै दुनिया भरिके। अङ्गनामे जे छै से हिमांशु बाबू आइ सवेरे खाइ लए बैस गेल हँ। देखियौ की सब छै रे बुआ व्यवस्था। रोटी सब्जी। रोटी छौए नहि, एहिमे झूठो से रोटी खा सब्जी। लेलियै रोटी। आ लाइट वाला जे छै बेटिया जो टाटक सीखने छै 4 दिनसँ। अला लाइट जे छै घड़ी टाइमसँ 7 साढ़े 7 बजे रोज काटि देत आ 9 बजे लाइट आयत। आब की परेशानी छै नहि छै किछु भाँजे नहि बुझै छियै। बस 9 बजे, 9 बजे। गाँव घरमे जे छै ने सबसँ पैघ समस्या छै एतेक अथी भेलाके बाद ओ लाइटके बड़ी दिक्कत छै। बेटी कहू तऽ आब एखन कटलकै 7:30 बजे तऽ 9 बजे एलै हँ, एखन एक्जैक्ट 9 बजे लाइट एलै। आ फेर सब खेतै तेतै 10 साढ़े 10 बजतै फेर काटि देतै आ फेर कटल रहतै भरि राति। आब की दिक्कत छै नहि दिक्कत छै किछु भाँजे नहि बुझि रहल छी। ककरो फोन करै छियै, ककरो मैसेज करै छियै तऽ कोनो रिप्लाइयो नहि छै। भोजन करै लए जे छै से बैस गेलहुँ हँ। आब देखियौ भोजनमे अहाँ सबके देखा दै छी की छै। बाँकी काल्हि तऽ अहाँ वीडियो देखनैए हेबै रीलोमे जे व्यवस्था छै से, ओना एखनो देख लियौ अहाँ सब। देखियौ सब्जी आ रोटी, आलू सोयाबीन के सब्जी, रोटी और मूंग के चटनी संग में प्याज। आ भोजन करी एकदम से गर्दा उड़ाबी। भोजन पानी भए गेलै सम्पन्न। आ देखियौ भरि दिन तऽ देखबे केलियै काज राज, दोकान पर गेलहुँ, दोकान खोललहुँ, भरि दिन अपन अथी गेलहुँ काज राज, फेर मधेपुर गेलहुँ दोकाने काजसँ, फेर एलहुँ फेर काजमे लगलहुँ आ फेर एलहुँ घर पर खेनाइ खेलहुँ। फेर देखियौ एखन गजबे रूटीन छै। देखियौ देखियौ खोलि देलियै हँ। आब 1 घंटा एखन एतऽ ई काज, ओहिके बाद फेर 1 घंटा वीडियो एडिटिंग। आब सोचियौ 12 बजे रातिमे सुतबै तऽ केना भोरे 5 बजे नींद खुलतै। तहन हमरा भौजी कहै छै अहाँ दौड़ै नहि छी, माँ सब कहै छै जे शरीर भारी भेल जाइ छौ, केना हेतै शरीर हल्का। सुति कऽ उठबै 9 बजे तऽ बड़ मेहनत छै, बलके कोनो अथी नहि छै, मेहनत तऽ करै पड़ै छै। ओना जे है देखियौ आब जे छै 1 घंटा काज करब आ ओहिके बाद चलबै निद्रासनमे। कहलियै जे 1 घंटा किछु काज करब, ई बेटी चोद लाइट नहि किछु काज करऽ देत। एलहुँ भाइ दै छै आब टाइम, घड़ी टाइम बना लेने छै। 8 बजे कटलक 9 बजे आयल, आ फेर जे 11 बजे कटल तऽ आब कखन एतै कोनो था नहि छै। आब की कयल जाय, काज आर बन्द कए कऽ एलहुँ हँ ऊपर आब निद्रासनमे। वीडियोके हम एतै खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर फॉलो करू।